जँ अहूँके पाइ सहारा इंडिया में फसल है, वापस नहीं मिल रहा है, तो कोनो ऑफिस एजेंट के पछाड़ी नहीं घूमऽ के, भारत सरकार व्यवस्था देने, ऑनलाइन आवेदन करू, सीधे अपन पाइ अपना बैंक अकाउंट में प्राप्त करू। ऑनलाइन आवेदन करऽ के लेल वेबसाइट अहाँके सामने में देखल जा रहल है, एहि पर जाकऽ विजिट करू आ सबसे पहिले अपन आधार नंबर, आधार नंबर के बाद आधार में अहाँके जुड़ल मोबाइल नंबर, ओ नंबर दियौ, ओ नंबर डालते अहाँके ऊपर में OTP आओत, OTP डालबै अहाँ एहिमे रजिस्टर भऽ जायब। एहिके बाद जे कुछ अहाँके कागजात या रसीद ओहिमे जानकारी ओ नंबर सबमे भरि दियौ आ सबमिट कऽ दियौ। जँ अहाँ से कोनो जानकारी दैमे गड़बड़ाइए, किएक तऽ एहिमे एहन ओ प्रावधान कयल है कि अहाँ एके बेर आवेदन कऽ सकै छी, अहाँके एके बेर मिलत, जतेक कागजात एके बेर जमा कऽ दिअ। जेनाकि अलग अलग फॉर्म अलग रसीदसँ अहाँ जे से कए बेर पाइ जमा केने हैब तऽ सब एके बेर जमा कऽ दियौ, किएक तऽ अहाँके एके बेर मौका मिलत एहिमे आवेदन करऽ के। जहाँ से कोनो दिक्कत भऽ रहल है आवेदन करऽ में तऽ साइबर कैफे वाला के पास जाउ आ आवेदन करू। आ ई जानकारी के वीडियो अधिक से अधिक लोग तक शेयर करू। ये वीडियो आर के कुशवाहा द्वारा जनहित में जारी।